ॐ सा हेलो हमर सारा यूट्यूब फैमिली के छी अहाँ सब। गुड मॉर्निंग सब गोटा के। आइ गुरुवार अछि, हम पूजा उजा कऽ लेलहुँ हेँ और अब हम अपन घरमे लंच बनायब। हम गुरुवारके दिन लंचमे जे बनाबै छी, हम कोशिश करै छी गुरुवारके दिन जे स्पेशल खाना बनैए वएह हम बनाउ, सिम्पल और टेस्टी। तऽ हम अपन घरमे अधिकतर कोशिश करै छी गुरुवार स्पेशल खाना बनाउ। तऽ हम कहियो कहियो बाहर गेलहुँ तऽ नहि बना पाबै छी, लेकिन हमेशा हमर घरमे इएह गुरुवारके दिन खाना फिक्स अइ आओर बनैए लंचमे। तऽ चलू आइ हम लंच जे बनायब ने, हम वीडियो शेयर करब अहाँ सबके गुरुवारके दिनवला, आओर केहन लागल अहाँ सबके ई रेसिपी तऽ अहाँ सब हमरा बतायब। चलू फटाफट। तऽ देखू गुरुवारके दिन बनऽवला घरमे जे बनाबै छियै हमसब स्पेशल थाली, ई बनिकऽ तैयार अछि। सिम्पल टेस्टी एकदम लाजवाब थाली अहाँ सबके लेल तैयार अछि। अहाँ सब ई वीडियोके जरूर देखियौ, बहुत बढ़िआँ ई बनै छै। देखू कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि। आ बड़ी कढ़ी तऽ देखियौ कतेक बढ़िआँ बनिकऽ तैयार अछि, रसगुल्ला सनके फूलल अछि। चलू वीडियो हम स्टार्ट करै छियै। तऽ एकटा हम बाउल लऽ लेलियै, बाउलमे ही चनाके 1.5 कप बेसन लऽ लेलियै। ई हमर 1.5 कप चनाके बेसन अछि। आब एकरा हम की करबै, कनि कनि पानि डालि कऽ हम एकरा फेटबै। हाथेसँ फेटबै तऽ बढ़िआँ जकाँसँ फेटायत। खूब हल्का हम एकरा करबै, फेटैत फेटैत बिल्कुल हल्का करबै। एकर फेटा कऽ जे ई फेटा जायत ने तऽ एकर कलर बिल्कुल चेंज भऽ जायत। तऽ देखियौ हम कनि कनि पानि डालि कऽ जतबे जरूरत अछि ओतबे पानि डालि कऽ हम एकरा फेट रहल छी। एकरा फेटऽमे हमरा 7 मिनट लागि गेल छलै। तऽ देखियौ 7 मिनटसँ हम एकरा फेट रहल छलहुँ हँ, कतेक कलरो चेंज भऽ गेल, एकदम बिल्कुल हल्का भऽ गेल, हाथसँ ही पता चलैए। हम पानिमे डालि कऽ चेक कऽ कऽ देखा रहल छी। तऽ देखियौ एकदम ऊपर आबि गेल, ई एकदम परफेक्ट फेट कऽ बेसन हमर तैयार अछि बड़ी छानऽके लेल। हम फिर भी एकरा 10 मिनट अब हम छोड़ि देबै एकरा साइड कऽ कऽ। तऽ देखियौ गैसपर हम कढ़ाही गर्म हुअ लेल डालने छियै। 10 मिनट भऽ गेल छलै तऽ एहिमे हम कनि नमक डालि देलहुँ हेँ आओर कनि की केलियै हल्दी पाउडर डालि देलहुँ हेँ, आओर किछु नहि हम ज्यादा एहिमे डालबै। आओर एकरा मिक्स कऽ दै छियै ई तरीकासँ। जहन अहाँ छानऽ लागब ने तहने कनि अहाँ नमक आओर हल्दी डालू, ओहिसँ पहिले नहि डालू। इम्हर तेलो देखू गर्म हमर भऽ रहल अछि। हम एकदम गैसके फ्लेम मीडियम टू लो केने छियै। बड़ी छानऽ कालमे अहाँ गैसके फ्लेम मीडियम राखू, हाई फ्लेम पर बड़ी नहि छानू। तऽ देखू हम बड़ी डालि रहल छी। अहाँ जेहन साइजके बड़ी अहाँ डालऽ चाहै छी ओहन साइजके डालिकऽ अहाँ तैयार करै छी, कियाकि ई तऽ सीधे डबल फूलिकऽ भऽ जायत। तऽ देखू मीडियम साइजके बड़ीके साइज रखने छी, अहाँके एक बेरमे जतबे आबै ओतबे डालू। तऽ देखू एहिसँ ज्यादा हम नहि डालबै। तऽ देखू की भेलैए ने कि देखू अहाँके जहन बड़ी एकदम फूलऽ लागत पता चलि जायत ओ जे अहाँके बिल्कुल परफेक्ट बड़ी बनत ने तऽ जालीदार बीचमे भऽ जायत। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई फूलि फूलि गेल अछि अभिये बड़ी। एकरा हम हल्के हाथे पलटि लेबै, एकरा कनि लाल कऽ कऽ हम बड़ीके छानबै। तऽ देखियौ हम उलटि फुलटि कऽ कऽ बड़ीके कतेक बढ़िआँ कलर दऽ देलियै यऽ। देखियौ एहिसँ ज्यादा अब हम एकरा कलर नहि देबै, एहने लाल हमरा चाही। अब हम की करै छियै, एकटा बाउलमे हम ई ठण्डा पानि रखने छियै आओर एहि कड़ाहीमे से सीधे बड़ी उठेबै आ ई पानिमे हम डालि देबै। 5 मिनटके लेल पानिमे डालबै, एहिसँ ज्यादा हम नहि डालबै। तऽ देखियौ हम डालि देलहुँ पानिमे। आओर ई देखू ई कड़ाहीमे जे तेल बचल अइ इएहमे हम की करबै, ई तड़का लगाबै छी, भुजिया बना लै छी फटाफट। तऽ जीरा डालि देलहुँ हेँ, सूखल लाल मिर्च डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ हम भूनि लै छी। ई जे भुजिया बनतै ने ई आलूके बनतै, एकदम गाँववला तरीकासँ हम एकरा बनेबै। हमर दादी माँ बनाबै छलखिन हेँ, बहुत ही टेस्टी भुजिया बनै छलैए। तऽ देखू एकटा हम एहिमे की केलियै, मीडियम साइजके प्याजके पतला पतला लम्बा लम्बा काटि कऽ एकरा हम डालि देलहुँ हेँ। एकरा कनि लाल कऽ कऽ पहिले भूनि लै छियै। तऽ देखियौ हम एकरा ढकि देने छलहुँ हेँ, कनि भऽ गेल अछि लाल कऽ कऽ भुना गेल अछि। एहिमे अब हम कटल आलू डालि दै छियै। ई जे आलूके भुजिया हम कटलहुँ हेँ देखू चौड़ा चौड़ा एक आलूके हाफ कऽ कऽ आओर छिलका लगले कटलहुँ हेँ। हमर दादी माँ सब एनाहिते छिलका लगल बनाबै छलखिन हेँ, बहुत ही टेस्टी लगै छलै ई भुजिया। अहाँ सब जरूर एक बेर ट्राई करबै। तऽ देखियौ हम एकरा मिक्स कऽ कऽ ढकि कऽ 2 मिनटके लेल छोड़ि दै छियै। तऽ देखू 2 मिनट भऽ गेल छलै, कनि आलू सॉफ्ट हुअ लागल देखू। आओर एहिमे आब हम की करबै, कनिक हम एहिमे आब नमक आओर हल्दी पाउडर डालबै। तऽ देखू ने, हल्दी पाउडर हम डालि देलहुँ हेँ आ नमक हम अहाँ सब अपन स्वाद अनुसार डालू। आओर एकरा डालि कऽ हम बढ़िआँ जकाँसँ एकरा मिक्स कऽ दै छियै। एकरा खूब बढ़िआँ लाल कऽ एकदम कुरकुरा कऽ भुजियाके हम बनेबै। तऽ एकरा हम अब ढकि दै छियै। इम्हर जे हम बड़ी छनने रहियै आ कनि हम छोड़ि देने रहियै बेसन फेटलवला, ओहिमे अब हम की करै छियै, तब तक ई बड़ीके जे झोर लगेबै ने, ओकर लेल मसाला बनाकऽ रेडी कऽ लै छियै। तऽ एहिमे हम की केलियै, कनि मिर्चा पाउडर, लाल मिर्च पाउडर डालि देलहुँ हँ, स्वाद अनुसार नमक डालि देलहुँ हँ, कनि हल्दी पाउडर डालि देलहुँ हँ, कनि धनिया पाउडर डालि देलहुँ हँ आओर कनि जीरा पाउडर। जीरा कनि ज्यादा डालबै, जीरा पाउडर, ओहिसँ की हैत, बड़ीके जे टेस्ट अइ बहुत बढ़िआँ लागत। तऽ हम डालि कऽ आओर एहिमे अब हम की करबै, 2 चम्मच ई दही डालि दै छियै, ज्यादा नहि, 2 चम्मच। ई ज्यादा खट्टावला दही नहि अछि, हल्का खट्टा अछि, ज्यादा नहि अछि। आओर एकरा डालि कऽ हम पानि सङ्गे एकरा खूब बढ़िआँ जकाँसँ मिला लै छियै, ई तरीकासँ मिला लै छियै। तऽ देखू कते बढ़िआँ जकाँसँ ई मिल कऽ रेडी भऽ गेल अछि। ई बड़ीके जे हम झोर लगेबै ओकर घोल बनिकऽ ई तैयार भऽ गेल अछि। एकरा अब हम की करै छियै, साइड कऽ कऽ राखि दै छियै। तऽ देखू इम्हर हमर भुजिया भी अब लाल भऽ रहल अछि, कनि कनि अभी भेल नहि। देखू एकदम मीडियम फ्लेम पर हम ई भुजियाके एकदम लाल करबै खूब बढ़िआँ जकाँसँ। तऽ देखू हम दोसर तरफ शिफ्ट कऽ देलहुँ हेँ भुजियाके। अब हम ई की करै छियै, कढ़ी बड़ी बना लै छियै, झोर लगा लै छियै बड़ीके। बड़ी तऽ हमर छानल अछि, हम पानिमे सँ निकालि कऽ रखने रहौँ बड़ीके। एहिमे हम सरिसो तेल डालि देलहुँ हेँ। हम बड़ीके जे झोर लगेबै सरिसो तेलमे बहुत ही स्वादिष्ट बनतै। तऽ देखू कनि जीरा डालि देलहुँ हेँ, 2टा सूखल लाल मिर्चा डालि देलहुँ हेँ आओर हींग कनि डालि दै छी। कनि हींग ज्यादा कऽ कऽ डालबै, बड़ी कढ़ीमे हींगके फ्लेवर बहुत बढ़िआँ आबै छै, बहुत नीक लागै छै। तऽ देखियौ एकरा बढ़िआँ जकाँसँ हम भूनि लै छियै, खूब बढ़िआँ जकाँसँ। तऽ देखू कतेक बढ़िआँ जकाँसँ ई भुना गेल अछि। एहिमे आब किछु नहि करऽके अछि। हम जे झोर लगाबऽ लेल ई जे मसाला बना कऽ रखने रहियै, ई बेसन दहीवला, ओ डालि देलहुँ हेँ। आओर एकरा हमरा कनि आओर पानिके जरूरत लागै छलै, आओर डालि देलहुँ हेँ। आओर एकरा की करबै, मीडियम फ्लेमपर हम एकरा 7सँ 10 मिनट तक ई झोरके हम खौलेबै। जब तक बड़ीके झोर बढ़िआँ जकाँसँ नहि खौलत, बड़ी नहि नीक बनत। तऽ देखू अहाँके देखा रहल छी, उम्हर भुजिया बनि रहल अछि, इम्हर बड़ी बनि रहल अछि। आब हम भातो चढ़ेबै कनि देरमे। तऽ देखियौ बड़ीके झोर देखियौ कतेक बढ़िआँसँ खौल रहल अछि। देखू बहुत बढ़िआँसँ ई 7सँ 8 मिनट भऽ गेल छलै खौलैत खौलैत, ई एकदम खौल कऽ बढ़िआँ जकाँसँ तैयार अछि। आब हम एहिमे बड़ी डालि दै छियै। देखू बड़ी तऽ एनाहिते रसगुल्ला सनके फुलिए गेल अछि, देखू अहाँ सबके देखैमे लागि रहल अछि। एकरा हम की करबै, आब हम एकरा की करबै, ज्यादा देर नहि, 3सँ 4 मिनट हम झोरके सङ्गे बड़ीके खौलेबै। इम्हर देखियौ हमर भुजिया भी कतेक बढ़िआँ लाल एकदम भऽ गेल अछि। एम्हर आओर कनि लाल कऽ लै छै। तऽ देखू इम्हर बड़ी भी अब करीब करीब हमर बनिकऽ तैयार अछि। देखू कतेक बढ़िआँ देखऽमे बड़ी लागि रहल अछि। इम्हर भुजिया भी एकदम लाल भऽ कऽ तैयार भऽ गेल अछि। देखू अब हम की करै छियै, गैस ऑफ कऽ दै छियै। हमर भुजिया एकदम बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। देखू आर इम्हर हमर बड़ी भी तैयार भऽ गेल छलै। इम्हर आब फटाफट चावल चढ़ा लै छियै। तऽ जेनाकि हम ई 1.5 गिलास चावल लेलियै, ओहिमे हम 3 गिलास पानि डालि देलहुँ हेँ आओर एकरा ढक्कन लगा कऽ हम 1 प्रेशर लगेबै, ज्यादा देर नहि। 1 प्रेशर हमर भात बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। इम्हर हम की केलियै, तड़का पैन चढ़ा देलियै। अब हम बड़ीके ऊपर कनि तड़का लगेबै। तऽ एहिमे हम 2 चम्मच भरिकऽ घी डालि देलहुँ हेँ आओर घीके कनि मेल्ट हुअ दै छियै। घी मेल्ट भऽ गेल अछि। एहिमे हम कनि अब जीरा डालि दै छियै आ 2टा सूखल लाल मिर्चा डालि दै छियै तोड़िकऽ। तऽ देखू ई तरीकासँ हम डालि देलहुँ हेँ। एकरा कनि भूनि लै छियै, कनि अब हींगो डालि दै छियै हल्का, ज्यादा नहि, कनिक डालबै। तऽ देखू ई सबके बढ़िआँ जकाँसँ हम भूनि लेबै एकदम मीडियम फ्लेमपर। देखू ई तरीकासँ भूनि लै छियै। तऽ देखू कतेक बढ़िआँ भुना गेल अछि। हम गैस ऑफ कऽ दै छियै आओर एहिमे अब हम की करबै, कनिक ऊपरसँ हम एहिमे अब लाल मिर्चके पाउडर डालबै, कनिक, ज्यादा नहि। देखू ई तरीकासँ एहिसँ की हैत ने कि बड़ीके जे कलर अइ ने बहुत बढ़िआँ देखऽमे लागत। तऽ देखू हम अपन बड़ीके छौंक लै छियै, देखू ई तरीकासँ। अहाँसभ एक बेर ई तरीकासँ बड़ी जरूर बना कऽ ट्राइ करू, बहुत स्वादिष्ट बनै छै। तऽ देखू कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि ने बड़ी, बहुत बढ़िआँ एकदम रसगुल्ला सन सनके। इम्हर अब हम की करै छियै, दोसर कढ़ाइमे तेल गर्म होऽ लेल डालि देने छलियै कनि। अभी ई बच्चा सबके हमरा बहुत पसन्द अइ। ई चावलेके आबै छै मार्केटमे, रेडीमेड अछि। ई हम नहि बनेने छी, अपन घरमे बनेने छी दोसर तरीकाके, लेकिन ई रेडीमेडवला अछि। बच्चा सबके हमरा बहुत पसन्द अइ। तऽ ई कनि हम छानि लै छियै। ई चावलसँ बनलवला ई कनि छोट छोट ई चिप्स सनके लागै छै, लेकिन ई फूलि कऽ देखू एकदम हल्का भऽ जायत। एकरा हम छानि कऽ निकालि लै छियै। गुरुवारके दिन अहाँ सब एक बेर ई बड़ी भात भुजिया पापड़ ई सब बना कऽ जरूर खाउ। एकदम गुरुवारके दिन बड़ी जरूर खायके चाही। अहाँ सब एकदम निश्चित खाउ। हमसब तऽ एकदम फिक्स केने छी गुरुवारके दिन ई खानाके। तऽ देखू हम छानि कऽ निकालि लेलहुँ हेँ। ई तरीकासँ हम निकालि लेलहुँ हेँ सारा पापड़के छानि कऽ। तऽ देखू इम्हर हमर चावल भी बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। देखू देखा रहल छी। ई ठण्डा भऽ जाइए तऽ हम थाली लगा कऽ अहाँ सबके देखा रहल छी गुरुवार स्पेशल। तऽ देखू ई गुरुवार स्पेशल बड़ी के साथ चावल भुजिया वाला थाली स्पेशल तैयार अछि। नीक लागल हमर वीडियो तऽ हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करबै। बहुत स्वादिष्ट बनल छलै, अहाँ सब जरूर ट्राई करू। फेर मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।